परदेसी हमसे प्यार करेला। दीदी हां छुटकी का सबेरे सबेरे तैयार तू क्या होई छी गा गई छुटकी की बात? आई हमरा लड़का वाला देखे लाते हमर बियाह होते। हां तोर लड़का वाला देखो बच्चा। हां गेदाय गेदाय आने की होय वाला जीजाजी और होय वाला जीजाजी जे आइथिन तो हुनका सामने हम ये न रहबै तब तो हमरा नीक से तैयार होला पड़ते के दीदी काय पहिरी। हां तू बाद में तैयार होइए पहले कहे के हमरा नीक से तैयार कर देना। अन ला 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 कनी हमरा ओरलिंग बोरलिंग आ सबटा लगा दे आ नीक से आईलाइनर सब लगा के हमरा खूब बढ़िया जी का तैयार कर दे ताकि जीजाजी जे देखै त देखते रह जाए। राम जी के इच्छा से आई हमर बड़की बेटी पर घाटा आबि रहल या देखा सुनी हे त उहे दुआरे कुर्सी ल जा रहल छी कहुना क क हमरा बेटी के बियाह ई बात छलिए काका कुर्सी तुर्सी ल जाय छथिन कुटुम उटुम आबै छन दरभंगा वाली कनिया की बताबू अहाँ सब त जानबे करै छी भगवान भगवती के कृपा से हमरा दूगो बेटी देलक। हां बड़की बेटी के त देखबे करै छियै कारी कुरलठिया है कर आ हमर छोटकी बेटी के त गोर है से त छोटकी सुंदर छन। आई 3 साल से देखियो ओकरा पर घटक आबै छै आ हमरा बड़की बेटी के छेद छेद दै छै पसंदे नहि करै छै आ हमरा गोरकी बेटी के पसंद करै छै छोटकी के। फेर आबि रहल छै कुटुम झुनझुनापुर से झुना लाल बाबू अपना बेटा के लऽ के आबि रहल छै। अच्छा झुनझुनापुर लगलन हन। हाँ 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 खाली पसंद भऽ जाइ हमर काका एना त बुरा नहीं मानथिन लेकिन के देखलखन कि इहो रिश्ता हिनका बेटी के ई होतन कि नहीं होतन। बुझियो बुझियो केहन बात बाजै छी अहाँ सब आशीर्वाद दियौ बड़का छोटका के आशीर्वाद रहतै तऽ जरूरी रिश्ता लगतै एके गो छोटकी बेटी के लाइक के रिश्ता कैंसिल भऽ जाइ छै। वएह ने कहै छियन हम सब किया चाहबन हम तऽ चाहै छियन कि भगवान करे कि केनाहितो के हिनका बेटी के घर बैस जाए आँय कियाकि कए बेर हिनका रिश्ता जे छन टुकरा गेल छन ना तें दुआरे हमरा सबके मनमे कनि डर होइयन कक्का झल उएह बात के डर होइया। अब अहें कहियो कनिया बड़की बेटी हमर पड़ल रहते या छोटकी के बियाह कऽ दियै नहीं से वो गांव समाज के लोग सब की कहते केना करते ताहि के चलते हम चाहे छी बड़की बेटी के बियाह भऽ जेतै तऽ छोटकी ले हमरा कोनो टेंशन नहीं है। कोई लड़का वाला एतै खटाक सन पसंद कऽ लेतै ओकरा ओकरा तऽ जल्दिए बियाह भऽ जेतै एके गो बड़कीए बेटी के दिक्कत भऽ रहल वएह दिक्कत छन ना छोटकी बेटी जे हिनकर फेर घर पर रहतन आ लड़का वाला जे एतन तऽ फेर नहीं एहन होय कि ओकरा देख ओकरे छेक दन उएह बात के डर होइया। अब कनिया की करिए हम छोटकी बेटी के की करिए कतऽ दइयै वएह बात छै ने हम तऽ कहै छियनि कि कतौ दऽ अबथिन छोटकी के आ जहन रिश्ता लागि जेतन तब जे छन बजा लेथिन फेर। सही बात कहलियै कनिया सही बात कहलियै। हाँ। अब इएह सोचे पड़त हमरा कानो कनिया। हाँ। अखन चलै छी ये अब कनी हमरा अंगना। अच्छा ठीक छन चलथिन हम बुझबे करै छै जर जनानी कोई घर में या नहि करे धरे वाली आय कुटुम एतै तऽ केना चाहियो देबै। ठीक छन आबै छन हम घर आंगन बहार के। तेरे बिना जिया नहीं जाए मेरे राजा दिल बेचैन है डोली लेके आजा हो आजा मेहंदी लेके आजा मेरी बिंदिया तू चमका जा मुझको मंगल तू पहना जा। निक लगे छी गे बहुत डिजाइन सब बान। हां ई की देख रहल छी बुझा घटक आबि रहल छै हमरा बड़की बेटी पर आ छोटकी कथी ले तैयार भऽ रहल छै गे गे फफी। हां बाबू गे गे ई की कहि रहल छी बाबू तैयार होइ छी कथी ले तैयार होइ छी दीदी के घर देखी छै ना। गे तऽ दीदी के ने लड़का वाला देखे ले आबै छै तोरा तऽ नहीं नहीं आबै छौ बाबू केहन बात कर छौ दीदी के देखो आइते दुल्हा और हम ओहने तैयार रहबै ना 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 हां हमरा नीक से तैयार होला पड़तै ना। इहे तऽ तू कक्का के सोध लै छी आबे ओकरा गड़किया के सोध लै छी ई कड़किया के कहलियै गे मुंह कान में फेस वॉश लगा के रखने रही है एकदम गोर धप धप कर दी तो मुंह कान 3 बेर लगेली फेस वॉश 3 बेर लगेली 3 बेर लगल का बोर्निंग लगेली। हां पाउडर लगेली ना तो का कहीं का लगबी लड़का वाला जब चल लेते तब बाबू मारे की। अच्छा मारबै नहीं मारबै नहीं आई तोरा कारण बाबू हम तैयार छी ठीक छी ना। हम फट तोरा तैयार भेला से की हेतै की एगे जकरा लड़का वाला देखे ले आइते उ तैयारे नहीं भेलै आ तू तैयार भ के की करबी दीदी के कतबो ओरलिंग बोरलिंग लगा देती तो ओहने रहै छै त हम की करिया बुझी इहा कका का त सोच के राख लेली हां आ 3 साल से एकरा घटक वाला आबै छै घुमि घुमि के चलि जाइ छै हां एकरा पसंदे नहीं करै छै तू ओत ठड़ा भ जाइ छी तोरा पसंद क लै छै हां अब तू यहाँ कही बड़की बहिन पड़ल रहतौ आ छोटकी के बियाह क दियौ हां तू यहाँ कही आइ हो बाबू आइ हमर से आती ना हमर बियाह होते ना मारबल लाठी सोचे मुंह फोड़ देबो से आते एना तू घर पर नहीं रह तू जब तक घर पर अभी तब तक काका बियाह नहीं है। हां नहीं हेते तो हम कत जे आए आई लड़का वाला देखे ले आबे ना आई भेट ले चल अंगना कत हम नहीं जेबे होय वाला जीजा जी के हमहु देखबे ना नहीं दीदी तोरा कोई जरूरी नहीं हो बाबू जीजा जी के हमहु देखबे। हां चल हम तोरा दोसर अंगना में हम मां के दीदी के देखा सुनी हम नहीं रहबे अंगना में बाबू तू बचबे तू बचबे चाय बना के के देता पानी के देता मुंह धोली दांत मज ले आ ई कार्य किया हो ई कार्य किया हो दांत नहीं छुटले नहीं छुटले जो छरलो के मज गल जो पाउडर सब लगा के रख मुंह में हम आबै छु ओकरा बाबू चाय बना के देता के पानी सब देता। अरे चाय हम अपने बना ले जीजा जी के हमहु देखबै नहीं छोड़ ना कोई जरूरी नहीं बज्जर खसक हमरा से आके आ केकरा घर में ने गैस चूल्हा होतै आ से कहै छी गैस चूल्हा खरीद दिया त गैस चूल्हा नहीं खरीद दैया आ चूल्हा पर धुआं धक्कर क के खाना पीना बनावे पड़ैया हमरा आ मन नहीं करे कि चूल्हा लंग बैस के हम खाना बनैतो रह आ गर्मी के मौसम है गैस रहते रह त खाना पीना बना के अखन तक हम सुतल पड़ल रहती रह खा पी के आ से अखन हम चूल्हे पजार रहल छी आ पजरबो नहीं करे हवा में खाना बनता है खाना बनता है मामा वाली कन्या छी बाबू कहलौं की कनी हमरा बेटी के सम्हार क अका अहाँ अपना नाम राखू त हिनकर बेटी कोनो धिया पुता छन जे हम सम्हार के रखबै से कहत ना से कहियो ना भौजीए आइया दीदी के देखा सुने होला आबै है लड़का वाला देखो आबै त केवल हम नहीं रह सकै छियै आ से बाबू हमरा भगबे हवेला सा तोरा नहीं रहै देबौ ओइ आंगन में। हां लड़का वाला आबै छै तोरा बड़की बहिन के छाटि दै छौ तोरा पसंद क लै छौ। हां तै दुआरे ने तोरा हम भागे ने रहै छी हरा ओइ में हमर की कसूर छै तोहर की कसूर छै तू नहीं रभी ओइ लग में नहीं तोरा पसंद करतौ लड़का वाला। हां तोरे चलते नहीं होय छै बड़की बहिन के बियाह नहीं गे नहीं नहीं होय छै बाबू हम छुप के देख लेबो कनिया की कहै छै कहलौं कि अहाँ अपने लंग राखब हमरा फोफी बेटी हम नहीं रहबे हम चलली हम जो नहीं दीदी हम केना रखियो से दीदी के होय वाला दूल्हा के हम देखबै ओकरा बांध के राखू हाथ पैर बांध के राखू अरे बंद कर दियौ भौजी बंद कर भौजी भौजी की कहै छी सही बात होय वाला जीजा जी के नहीं देखबै हम नहीं अहाँ के जहिया बियाह हेतै तहिया बियाह शादी नहीं होय। अरे नहीं छोड़ ना बाबू हां बाबू बान्हू नहीं ना हम भाई के जेबै भाग कहूं जबही भाग जेबै आब अहाँ अहाँ के हाथ बांध देलौ आब अहाँ कतऽ जेबै घर में बंद कऽ के धऽ दै छियै बड़की बेटी हम पढ़ल रहतै छोटकी के बियाह कऽ देबै गांव समाज के लोग नहीं नहीं गांव समाज के लोग दुसबे ना करतै दुसबे करतै कहतै बड़की बेटी पढ़ले छै छोटकी बेटी के बियाह कऽ देलकै सही बात कहलखिन उएह चलते ने हम एकरा अहाँ नाम दऽ दै छी जेबै बुढ़बा ठीक छै जाउथ आब एकरा हम जाइए नहीं देबै घर में बंद घर में बंद कर बंद कर बंद कर हां बहरा बंद करू कऽ देलियै कऽ देलियै घर में बंद शोधन या हमरा बड़की बेटी के शोध के राखी अभी निफिकिर हो जाती घर में बंद कर देलियै अब कतऽ ले जेतै कहीं देखैत रहबै अहाँ रहबै अहाँ आंगने में। अच्छा ठीक छै हम निगरानी रखबै हम आब जाइ छी कर कुटुम सब आबै वाला है जाइ छी आब फ्री भऽ गेलौ आब जाइ छियै घटक वाला एतै आ हमरा बेटी बड़की के पसंद कऽ लेतै। बाबू हमर कहलकै कि हाले ले पूरा में पाउडर लगा ले हम हां धाय धाय पाउडर लगा ले छी हम उज्जर लागे लगबे देखे में आ तब होते लड़का वाला त हमरा पसंद कऽ लेतै त हमर शादी भए जेतै। ए आहि रौबा ई की कहि रहल छी आइया आ उज्जर हो गेलियै गाय ई की कहि रहल छी तू ई की केलही गे बाबू देखा ना नीक लागै छै ना ई त पूरा सुगर के लोल जका लागै छी गे तू। हां तू एत कहला पाउडर लगा लेबेला पाउडर लगा लेला त एना क के कहलियो पाउडर लगबै ले क्रीम लगेने छली। हां लगेने बाप रे बाप गए एको राति नीक लागै छौ मुँह। हां नीक लागै छौ पहिला पहिला एना कहलियो तोरा पाउडर बाबू रह दे ना उज्जर रहबे त देख देखी पानिओ गिर गेलै बुझा धू पहिले धू मुँह मुँह धू धू मुँह मुँह धू धू ना। हाँ अब साफ कर हाँ बुढ़वा तो पूरा तू भिंगा देला हमरा भिंगा देलियौ। हाँ ले ले साबुन लगा के एक बेर और मुंह में लगा एना में लड़का वाला पसंद करतौ। हाँ जे मुंह नीक छलौ तकरो खराब कऽ लेलक तो पाउडर लगा के गई। हाँ तोरा कहने छलियौ कानी कानी पाउडर लगा के पचा के राखै ले ताकि मुंह सुंदर लगतौ आ देखी त केहन कऽ लेने छली मुंह। आब सब भे गेलै ने बाबू गे गे अब ढंग ही कहाँ के नहीं। आई तोहर छोटकी बहिन के देखी कते गोर तक दक छै, कते मुंह कान के मेंटेन में रखने रहै छै। आ तोरा मेंटेन नहि कैल होइ छै अपनो शरीर के। आ बाबू हम नीक लगै छी ना? नीक लागै छै, आब तऽ एकदम और लागै छै ठुन्नर। ओ तोरी के नहि तऽ बुझल। आ लड़का वाला एतै तऽ की कहतै, पसंद करतै कि नहि करतै से नहि जाय। बाबू हां कते दूर रह गेला लड़की वाला के घर? रुक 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 भैया पहुंच गेलिए। ओ इधरे है? हां हां पहिले ना सिखा देने छियो। हां सेहा बाजी है, जादे लट लट नहीं करी है तू। अच्छा ठीक है बाबू, हल्ला करहा ना लड़की वाला के। सुना लाल बाबू छिए। ओ सरकार अपने सब चल ले। नमस्कार नमस्कार नमस्कार। आप वापस सन घर लगे जा दो। चल तू बैठ चल चल चल। आइयो आइयो सरकार आइयो आइयो वापस बसियो बसियो बसियो। कहला झुना लाल बाबू। हां आबै में कोनो दिक्कत तो भेलै? नहीं नहीं कोनो दिक्कत नहीं, कोनो तरह के दिक्कत नहीं। नहीं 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 फर्स्ट क्लास हम रोडो टनाटन छले। चलू बढ़िया केलौं, सबेर सकाल एलौं, सबेर सकाल आयल रहै त ठीक रहै छै। सही है कि रात बेर आबै छी त दिक्कत भ जाइ छै, दिक्कत भ जाइ छै। हां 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 अपने गाड़ी छलै? हां अपने छै गाड़ी। बढ़िया बात बढ़िया बात। इहा हमर घर भेल, इहा भेल घर। हां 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 इहा घर भेल। कहलियै की है की ई छै अहाँ के लड़की के बाबूजी। ओ लड़की के बाबूजी छै? हां पहिले ना कहे के चाही तोरा। त गोर लागि लेने। गोर लगै छै। आ निके हुनके ई के भेल? हमर लड़का भेल। इहा बचवा भेल? हां हां। अच्छा अच्छा बड़ा सुंदर छै, बड़ा नीक छै। जे पूछबाक या चाय पानी के व्यवस्था कर छी। चाय पानी के नहीं नहीं ई सब छोड़ू ने। नहीं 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 केना छोड़ दिए। अब अतिथि आयल छथुन दरवाजा पर त कम से कम चाहियो पानी त क के जाय के चाही। हां हां आयल कन्या। जे सिखा देने छियौ सएह बजिहे, जब लट लट नहि पढ़ल लिखल है ना लड़की? हां पढ़ल छै। ज्ञान पर गवार से तू हमरा बियाह करवा दिया फंसा दिया। पढ़ल लिखल छै। ये कन्या की भेल? चाय पानी के व्यवस्था केने छियै? अरे हां सबटा चीज छन ओरिया। लाबू ना लाबू ना। दाइयो के लकैया लक आबू ना जल्दी संदा खा के फ्री भ जाइ। ठीक छै ठीक छै लक दाइये जल्दी आबू जल्दी। छोटकी बेटी फेर चलि जेतै हमर, तकर बाद बात गड़बड़ाइए जेतै, गड़बड़ा जेतै। एके जल्दी जल्दी लक आ लक आ। आब बाबू हां ठीक है ना? घर घरारी सब एकरा के है ना बढ़िया? बढ़िया छै, जमीन जथा छै, घरारी के कमी नहीं छै। आब आ दा दाक दाई दाक अता रख। हे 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 उल्टा नहीं राखल जाय है, कखनो उल्टा नहीं राखल। मारू बहिन के करिया भैंस के भाई। कहलियन हां के भेलखिन? ये ने भेलै हमर बचिया। इहा भेल अहाँ के बचिया? हां मरबै। ओ बाबू हां ई की देखै छी यौ? फोटो देखल के केकरो और लड़की है। देखै में भूल भ गेल है। फोटो आखरे देखे नहीं। हमरा आर के ठकै छी। नहीं नहीं अकरे केकरो और भेजने छी, लड़की ई देखा रहल छी। लड़की कहाँ है? ओ लड़की के बजाओ। बुझी ए यो झुनालाल बाबू दोसर बुझाई आयो। यो यह लड़की के फोटो भेजने छल। हां हां ओ अखन तो हमरा मोबाइल में है। झूठ बोलते मोबाइल ये? हां अरे आंख पर के ई लड़की कहाँ है? कहाँ लड़की? देखिए ई बात है कंप्यूटर पर है, गौर क देने छले। फ्रेश क देने छै। हां नहीं यो सकलो सूरत नहीं मिल रहल छै। नहीं नहीं सबटा देखियो मुंह कान देखियो हमर बेटी के देखै छी। ओ भगवान हम यहाँ मिला रहल छी, हमारा बाबूजी के बुड़बक बना लेबै लेकिन हमरा नहीं बना पेबै। दू तर के महाराज ने देखियो एकर लोल आ हमरा बेटी के लोल देखियो एके मिले है ना? मिले छै। कतो नहीं मिल रहल है। अहाँ चढ़ेबै हमर बाबूजी के जान पर गवाह है। से त हमर बौआ फैसला करते की करते। अरे देखियो लड़की आ उ लड़की के बजाबू। अरे कारी पर नहीं जाओ, देखियो गुण पर जाओ, गुण पर। हमरा बेटी के हर चीज के गुण छै, खाना बना ले, सब किछ क ले, कन सिलाई कटाई बुनाई सबटा आबै छै हमरा बेटी। देखू ओइ सब के हमरा कोनो जरूरी नहीं, हमरा पढ़ल लिखल लड़की चाही। मैट्रिक पास है ना? मैट्रिक पास है कियो झुनालाल बाबू? हम अहाँ के सबटा बात मैट्रिक ल क ले पर मसालो धड़क सन पीस ले छै। आ बैगन के चोखा एक नंबर बना ले है। कहियो टेंट के स्पेलिंग बोले ले। आयो बाबू हमरा तू कहिया पढ़लु जे हमरा ट्रेन के स्पेलिंग याद रहती? बुझी ये ट्रेन नहीं कहो, टेन के स्पेलिंग कहो, दसवा के टेंट के की भेलै यो? आ देखियो देखियो ऐसे ई सब बात गलत भेल। ई सब सवाल कोनो बाते नहीं है, ई सब सवाल पूछे के जरूरी नहीं छले। केना ने पूछते? अरे पूछियो ना, क्या किलो आटा में क्या टेंट लागल छले ना? केकरा पूजिया के बियाह में टेंट लागल छलै। बुझियो बुझलियो ई टेंट के बारे में कह रहल है। ओ बाबू तू कहला लड़की पढ़ल लिखल है बात नहीं पूछे है। टेन के स्पेलिंग कहै छै अहाँ तऽ पानी के टंकी। हे भगवान पति चुप रहू बाबूजी। कनिया एकरा दाबि के राखू, दाबि के राखू मुँह के कने तो कऽ के हम चाहै छी झाँपि पोति के बियाह शादी कऽ दियै बेटा। आ से देखियौ ई एक कन्ना बाजही। देखू झूनालाल बाबू हम झाँपि पोति के बात करे ला नहीं चाहै छी, जे बात रहते से क्लियरे किया नहीं कली। वएह ठीक रहै छै क्लियर। हमर बेटी पढ़ल लिखल ओते नहीं है, कनी मनी जानैया। आब अहाँ सब पूछै छियै टेन के स्पेलिंग कहू, फलना के स्पेलिंग कहू, चिल्ला के स्पेलिंग कहू, तऽ कतऽ से बता देत हमर बेटी। आ मुँह कान कहै छियै जे भगवान देलकै से तऽ देखे रहल छियै यहाँ। हाँ आ बात रहि गेलै कहै छै कारी है तऽ बियाह नहीं करब, अहाँके बेटा कहैया। हाँ तऽ ओहिके लेल अहाँ सबके हुनको घबराउ नहि, पाइ कौड़ी से कमी नहीं राखब। अहाँके जे दान दहेज कहबै से दै लए हम तैयार छी। कते देबै? अरे देखियौ 7 कट्ठा हमरा रोडे साइड में यऽ। हाँ 7 कट्ठा यहाँ के बेटा नाम से हम लिख देब, 1 लाख रुपया दऽ देब। 1 लाख नहीं, कम से कम 2 लाख रुपया। चलू हटाउ, 2 लाख रुपया दऽ देब आ एगो गाड़ी हम से दै लए तैयार छी। आ सोन नहीं देबै किछो? चलू 8 आना भरि सोनो हम दऽ देब। और कुछो और कोनो दिक्कत नहीं? हमरा सब तऽ हम पूछि लै छी बेटा। हाँ से पूछि लियौ बाबू। हाँ ई तू की कहि रहल छ? गला में तू हमरा फांस लगा रहल छ। ये वही इज्जत के नहीं तने कते दिए 7 कट्ठा रोड के छेड़ में जमीन दै छै। बाप के अलुआ करबै ओहे में हमरा गाड़ि दिया मरला के बाद। 2 लाख रुपया दै छै एगो गाड़ी कुरलो ठेकन हमरा नहीं पसंद आ। ओइ से की हेतै रे भाई? दुन के पूजा होइ छै, कारी कोर से की बात छै? तै मां छोड़ के भाग गेला तोरा करिया छला त रे बहिंच के। आ कखन की हेतै से तू जानै छी? हाय भागि गेल रे पैसा के लालच में। आ झूनालाल बाबू की बात क्लियर भेलै? भेलै बात क्लियर? की करबिही? जेहन तोहन मर्जी। हमको तो कहबो तो कऽ ले, ठीक रहतो। देखियौ एक राति कार्य नहीं छै यौ। रंग बिरंग के क्रीम पाउडर सब चललै हन, किछु रुपया लगा के हमरा बेटी के बढ़िया से क्रीम पाउडर लगा देब तऽ बढ़िया भऽ जेतै। औंठी पहिना दै छियै। आ तऽ लिअ पहिना, देखियौ अहाँ औंठी पहिरा दियौ। ई लिअ किछु रुपया दऽ कऽ अहाँके बेना बाटा हम कऽ देलहुँ। ठीक छै ठीक। आ बन्हा गेलै ने? हाँ हाँ अब कोनो तरह के दिक्कत। अब औंठी अहाँ पहिरा दियौ आ हमर बेटियो एने से औंठी पहिरा देतै। पहिरा दे, पहिरा दियौ। ताली बजा दियौ कनिया, ताली बजा। बाबू हाँ ताली ताली बाबू हम चल लिया ताली जा। मैगी की भेलै तोरा? तऽ बमापुर वाली ओतऽ छोड़ि आयल छलियौ ने, तू केना चलि एलियै? तऽ फेर केना चलि एलियै? तेहन केना दाँत कटली बमा वाली के कि अपने लहू लुहान भऽ गेलै, गेलै हॉस्पिटल पट्टी करबाबै ले। हे भगवान सब सत्यानाश आब कर। जीजाजी के है? जीजाजी बाबू हाँ मिल गेलै। इहो लड़की है ई तऽ ई है जो चुनालाल बाबू। कौन ई लड़की? जेकर फोटो अहाँ भेजने छलियै। हमर फोटो? हाँ देखियौ फोटो। हाँ हाँ हमर कोई नहीं है। ए कतऽ के छै? गै छली के छलै? अरे बाबू हमरा आंगना हम तोरे बेटी छियै ना? हमर बेटी कहाँ छ तू? ना ना हमर बाबूजी अहाँ छियै। हाँ हमर दीदी। हम छोटकी बहिन। अहाँ के फोटो भेजने छलियै, अहाँ के बहिन के देखाबै छै। अरे बात गलत करै छलै हमरा साथे बाबू। ये वाला बात है। अहाँ के हमर फोटो देखो ला। हां अहाँ हमर बात विचार फाइनल भ गेलै बुझला। औंठी पहिरा देलको तोरा बहिन के, पूरा रिश्ता फाइनल है। कर तू एहि बीच में ले आ भेल गेल पर पानी फेर रहल। अरे जीजाजी के हम अरे जब रिश्ता फाइनल हो सके त रिश्ता टूटो सके है। कर लूठी ले बहिन के औंठी ले। हां बढ़िया हो गेलै ना। या बाप के अलुआ एता गोरकी छौ लड़की के छोड़ के आबै छै करियो के हम बियाह कर ला। जा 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 या बाहु अहाँ हमरा से बियाह नहीं करबै? हे हे I love you. देखियौ छोट है, ताली मारा ना हो बाबू, ताली मारा ना। यौ झूनालाल बाबू कहले चलू देर नहीं करू। हम हाँ त हमर दीदी से बियाह नहीं करबै? नहीं अब अहाँ मिल गेलियै त ई कर लूठी के पूछे वाला है। वैसे भी सब कैल धल पर पानी फेर देलकै। यौ झूनालाल बाबू की कहू, सबटा बात विचार भेला के बाद अहाँ के बेटा की कहि रहल छै? देखियौ देखी सौदा नीक रहै छै तब ने होइ छै यौ। ओकरा उ पसंद भेलै त किया कारी करतै यौ? त दान दहेज में कोनो कमी दीदी के शादी बियाह नहीं होता आ नहीं हमर होय जेतै, तै दुआरे बढ़िया है। ई हमर घर वाला है ना? हां तोहर घर वाला ने, अब एकर घर वाला आवे है। चट मंगनी पट बियाह कऽ लै छी मंदिर में। सही में? हां हमरा से? बाबू हां बरियात ल के अइहा, चलै छी। बाय बाय बाय। हां बाबू दीदी भौजी मंदिर में आब। समय में मंदिर में सब गोरा आ जाइए, हम चलै छी। सब सत्यानाश कऽ देलकै। देखलियै देखलियै देखलियै, बाप रे बाप सब सत्यानाश कऽ देलकै ई छौड़ी आबि के। कैल धाल पर पानी फेर देलकै ना। बाबू हो हमर बियाह फाइनल हो गेलै। तोर बियाह? हां तोर बियाह देखै छी। जा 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 कथी ला मारे छथिन बुढ़बा? चुप को लक्ष्मी नहीं त एक नंबर के डाकनी छै डाकनी। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलिए। हम चाहलिए कि बड़की बेटी के कने तो झाँपि पोति के बियाह शादी कऽ के फ्री भऽ जाए। हाँ लेकिन देखलिए जखन ते घटक वाला हमरा छोटकी के बेटी के देखलकै तखन ते ओकरा पसंद कऽ लेलकै। अब कहियौ अहें सब। हाँ लोग कहै छै कि गुण बड़ा होइ छै। यौ सरकार गुण तऽ बड़ा हेबे करै छै लेकिन साथ साथ रूपो बढ़िआँ रहबाक चाही। हाँ आइ जे को रूप छलै तेँ ने हमरा बेटीके छाँटि देलकै। हाँ ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी से गुण के साथ साथ रूपो बढ़िआँ रहत तभिए बियाह शादी कतहु भऽ सकैए, नहि तऽ अहिना दिक्कत हैत जेनाकि हमरा बेटीमे भेल।